हर मोर पिया भेलै ठकहरवा हो, हमरा ठैकते रहै छै। मोर सैया भेलै ठकहरवा हो, हरदम ठैकते रहै छै। एक नंबर के हमर घर वाला ठकहर है के। कहिया से कहै छी कि ये हे एगो टीका एगो नथिया जे हमरा बना देती तऽ बड़ नीक होतै। हमर सब दोस्तिनी सबके सहेली सबके होइ से हमरा लाज लगैत रहै। कतौ भी जाइ छी तऽ ओकरा सबसे मांगऽ पड़े है, कते दिन दोसर से मांगि कऽ, लेकिन नहि नहि सुनै है हमर बात, नहि सुनै है। आइ काल्हि हे आइ महीना बना देब, ओहि महीना बना देब, एनाहिते करते करते कते दिन बीत गेलै, अखन तक नहि बना देलहुँ हँ। लेकिन एहि बेरमे तऽ हम बनबाइए लेबै एहि बेर। कनिया। ओह, बाबूजी। कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ की फेर हम बैंक जाइ छी का बुढ़वा पिलसिम उठाबै लए। बुझथिन। बुझलहुँ। अरे तऽ खाना पीना खा लियथिन तब जियथिन ना। देखियौ आइ टाइम खत्म भऽ जेतै तऽ बैंक बंद भऽ जेतै, बुझलियै? तऽ लो पासबुक वाला झोला लो, झोला लो पासबुक वाला। खाना पीना बनि गेल छै, खा लियथिन तऽ कतौ जेतै लोक खा पी कऽ जाय ने कतौ। आ बौआ पूछतै तऽ कहबै जे बाबू चलि गेलै वृद्धा पिलसिम उठाबे। ठीक छनि, कहि देबै हिनकर बेटा के। ई लौथ झोला सम्हारि के रखथिन ग, सब कुछ एही में रखल सब छै। समटल है ना कागज? हाँ हाँ सब रखल छै। अच्छा, ठीक हम है। बाबूजी कहले बड रौद है, छता लऽ लौथ ना। ओ लऽ लो छता। छता छोड़ू ना, झोरा सम्हारबै कि छत्ता सम्हारबै? जा दिया। बाबूजी जा रौद दिया। बहुत छै। बड़ लेट भऽ गेलै, की करबै? आइ ओना टेंशन नहि उठेबै समय पता। बुढ़वा एकोटा बात नहि सुने, खाना कहले खाला तऽ खानो नहि खेलकै। आँय छता के लल्ला छतो नहि लेलकै। बूढ़ ठेर के दे कहीं कुछ होतै तऽ के फेर देखऽ जेतै? अकेले गेलै हन। केहन रौद है, एहन में तऽ आदमी के चीर के धऽ दऽ नून हरदी धऽ कऽ तऽ सूखि जेतै, तेहन रौद है के। तऽ कहै छै ताहि दुआरे गहूँम धो देलियै, कहलियै सूखि जेतै तऽ साँझमे पीसै लए मिल पर दऽ एबै, सुखा लै छी। बरसात बुन्नी के समय है, कहिया पानि पड़ै है कहिया रौदी रहै से के देखऽ गेलैया। कहलियै दिन नीक है तऽ सुखा लै छी गहूँम, सुखा कऽ धऽ एबै। साउन भादो के समय में वर्षा तऽ खूब होइ छलै, पानि भरि भरि ठौना लागल रहै छलै। लेकिन एहि बेर की भेलै, एको रत्ती पानि नहि भेलै, आँय बारिश नहि भेलै, आ ताहिके कारण धान सब देखै छै टेटा रहल छै, टेटा रहल छै। कते लोक पटा पटा के धान करतै कते? आँय जब बरसे बुनी नहि हेतै तऽ हेतै धान? आँय ओनामे तऽ किसान मारल जेतै, मारल जेतै। केना एहिबेर धान उपजतै से नहि कही। अगर एहिबेर धान नहि उपजतै तऽ महगाइ तऽ आओर बढ़ि जेतै, बढ़ि जेतै। जे चाउर है कन अहाँके 50 रुपये से 100 रुपये भऽ जेतै। आँय जब धाने नहि हेतै तऽ चाउर कतऽसँ एतै? आ ओहो चाउर मिलतै तऽ प्लास्टिकवला मिलतै। आँय लोक ओ प्लास्टिकवला चावल खेतै आ बीमार पड़तै, की करतै? दिन समय केहन चलि एलै, केहन चलि एलै, की करबै आब? इहोके नहि हम कमठौनी करियै तऽ फेर खर सब दाबि देतै, धानके खर सब दाबि देतै। आँय की करियै? ताहि दुआरे कहलियै कहुना कऽ के कमठौनी कऽ लै छी। कमठौनी कऽ कऽ आ हेतै तऽ एक बेर पटा देबै, बोर्डिंगसँ पटा देबै। किछु समझमे नहि आबैए, किछु समझमे नहि आबैए, करू तऽ करू की? आँय रौद लागि गेल, एक भोरे एलहुँ कमठौनी करै लए, घरे ने उजरै है, की करियै? पानि होइतै, पानि खेतमे लागल रहितै तऽ दबाइ मारि दैतियै, खर सब गलि जैतै। बाप रे बा, रौदा से लागैए, से रौदा लागैए, भूखो लागि गेल। जाइ छी आब घरे कनि, आब हेतै तऽ बेरियामे आबिके कमठौनी कऽ लेबै, की करियै? ए बाप, जाइ दे आब घर। बाप रे बाप, तबाह भऽ जाइ छी, तबाह भऽ जाइ छी। केम्हर केम्हर करू? बाबू कहैत रहै कन बौआ चलै छियौ, हमहूँ कमठौनी कऽ देबौ। लेकिन बुढ़बा रौदमे एतै तऽ रौदमे तऽ चटेहे पठा भऽ जेतै, तेहन चंडाल सनके रौद उगल रहै छै। जाइ दे। बाप रे बाप, चलैत चलैत थाकि गेली हम, चलैत चलैत थाकि गेली। आँय बुढ़बा पिलसिम गेल छली उठाबै लए आइ, आ से एते ने भीड़ छलै बैंकमे कि बैसल बैसल एते टाइम लागि गेल। ओहिके बाद जे चललियै सड़क पकड़ि कऽ अबै छली, पिचिंग पकड़ि कऽ, धूप तऽ तते तबाह करै छल से मत पूछू। पीच पर प्यार पकै छल, आइ जेना बुझायल कि चक्कर आबि गेल। एक बेर तऽ खसहो लगली चक्कर आबि कऽ, लेकिन कहलियै रास्ता पर खसबै तऽ गाड़ी घोड़ा चिप देत, ताहि दुआरे ओ रास्ता छोड़ि कऽ आ एक पेरिया रास्ता धऽ लेलियै गाछी बिरछी वाला ताकि ठंडे ठंडे हम जाइ, लेकिन तैयो तैयो हमरा चलल नहि जाइ है। एकटा पियास पियासो से हमरा तबाह कऽ रहल हन। आब एहि चर चाँचरमे गाछी बिरछीमे पानि कतऽसँ एतै? पुतहुआ हमर कहै छल कि बाबूजी छत्ता लऽ लिअ, धूप नहि तबाह करत। आ से देखियौ छत्ता छोड़ि देलियै, आ से देखियौ धूप हमरा बुझाइ लागि गेल, धूप लागि गेल। पानि पानि पानि। कहले सवेरे सकाल जेबै सब्जी उब्जी ली अबै, फेर साँझमे घास भूसा लाबे जाइके होइ है का, मार कामे रहै छै का। पानि पानि। गेदाइ गेदाइ, ई तऽ बमापुर वाली के बाबू है। बाबू हौ, हाँ की भेला हौ? के छै, के छै दाइ? गदैया के देह, तोरा बेटी के दियादनी छिया हम। बेटी के दियादनी? हाँ। कहाँ गेल छलहा गे दाइ? गेल छलियै बुढ़बा पिलसिम उठाबे बैंक, रास्तामे लू लागि गेल, रौद लागि गेल ज्यादा, आ चलते चलते से थाकि गेली। गेदैया गेदैया हो, छत्ता लेके ना निकले के चाही। एक बोतल पानी धोली तऽ छत्ता ले ली तऽ, आ देखै छी कते रौद उगल है, लू गिरे छै। चला चला, बेटी के घरे लगे में। पुतहुआ बेचारी कहने छल हमरा उठा उठा उठा, बाबूजी छत्ता लऽ लिअ, लेकिन हम नहि छत्ता लेली। बुझै छ बूढ़ के शरीर है, आ तू एनाहिते निकल, टेम्पू तऽ पकड़ ली त ना? नहीं, इधर कतऽ लऽ जाइ छ तू? कतऽ इधर कतऽ लऽ जाइ छ? बेटी यहाँ चला ना। बेटी कोता? हाँ। नहीं नहीं, बेटी ओतऽ नहीं जाब, चलि जाब अपना घर। हो चला अपना चला घर चलि जाब। यहाँ लगे में है, हम नहीं जेबै बाजार, साँझ में जाब। चला। बाप रे, हालत तोर खराब भेल है एकदम से, रौदा देख चुके हैं। नहीं मर जेबा, चला चला। हमहूँ बुझै छियै कि बेटी के न ससुराल कनिके दूर है, लेकिन ओतऽ कथी लए जेबै? आइ हम अपना काज जाय आयल छली। नहीं नहीं, अपना चला घर जाब। ठीक हो जेबा ना तऽ चलि जइहा घरे, चला। कहाँ गेलू ये खाय ला लाउ तऽ देखै छहक, ये कहाँ गेलू ये? बुझा सुति रहलै की घर की में? बात, नहि सुतलियै, पानि लगा गेल छलियै। ये मार कल पर गेल छलियै? हाँ। लाउ खाय ला लाउ। खाय ला। कहलहुँ आय पैसे वाला लाउ ने कनि ये। कहलहुँ की? बाबू खेलकै कि नहि? बाबू कहाँ खेलखिन हँ? ओना के कहली कि बाबूजी खा लो तऽ नहि खेलखिन हँ। बुढ़वा चलखिन कि वृद्धा पेंशन छोड़ाबे। वृद्धा पेंशन छोड़ाबे? हाँ। कहाँ ये? बैंक गेलखिन। बुझ हाँ। बैंक के अकेले चलि गेलै बुढ़बा? हाँ, अखन नहि छथिन, खाना पीना ने मना करैत रहि गेलै कि बाबूजी खाना खा लो तकर बाद जैथिन, तऽ नहि कनिया जाय तऽ आबि तऽ खायब। आ एते रौद छलै, कहलियै बाबूजी छत्ता लऽ लोत के, छतो नहि लेलकै हँ। बुझहक बुझहक, आँय अकेला जाइके ओहि बुढ़वाके की जरूरी छलै? अगर वृद्धे पेंशन छोड़ाबैके छलै तऽ हमरा कहिते। आँय, आ से हम देखियौ। कोनो दूर तऽ नहि चलि गेल छलै, खेतीमे कमठौनी करै छलियै। आँय, आ एको बेर कहलकै नहि बुढ़बा। एक तऽ बुढ़बा बूढ़े रहै, आँय, आ बीमार हर हमेशा रहै छै, आ यहाँ चंडाल सनके रौदामे अकेले गेलै, केना हेतै नहि हेतै के देखलक? आँय। तऽ हमरा की कहै छै? हम तऽ मना केलियै ने, तू ये बात बुढ़बा सुनै तब ना? आँय। बाप रे, जब तक नहि एतै तब तक तऽ हमरा छन छन प्राण बीतत। खाना निकालि दो। प्राण बीतत। आँय। अब आबै दियौ बाबूके, तकर बादे हम खायब, अखन नहि खायब। अब हमरा घोटायत एको रत्ती नहि घोटायत। ठीक छै, बाबू के बुढ़बाके चिंता भऽ गेल, बुढ़बा केना हेतै, कोन हालमे हेतै नहि हेतै से नहि जानि। आइयो अहाँके मन नहि होइए कि सासुर जैती रह, कनि बाप से हम भेंट करती रह? हमरा कते मन करैए। अहाँके ओनाहिते मोन करैया सासुर जाइके आ ओतऽ जाइके है, आ तो हमरा काम से तबाह छी अपने। धान में देखलियै कते दवाइ फाटल छै, दौगैत दौगैत बोटिंग वाला लग से अखन तक नहि पटबैया। आइयो है सब कुछ होइत रहतै, हमरा बड्ड मन करे है कि नैहरा जैती रह, कनि बाप से, भाई से, भौजाई सब से भेंट करती। हाँ हाँ, उहे पेट भरि देत ने सब चीज बातचीत करला से। ई मर्दावा एनी टाइम सड़कले रहै। कथी ने हम सनका रहू? आ तो हमरा कमाइत कमाइत गैर फाटल जाय, अहाँके घुमनाइ पर जादे। चला। जेठाइ। की भेलो? कहै छौ हमरा नहि लऽ जो, नमहन हमर ठीक नहीं है, ओकरा ठीक चाल चलन नहीं है का। अरे में ठीक है नहीं ठीक है कोन बात है? कोनो तू सुखे जा रहल छ, दुखे जा रहल छ? तू त जेबो नहीं कर छल, हम जबरदस्ती कहले चले ला तावेल ह, कुछो नहीं कोई बोलते, चला। बाप रे। ये बम्मा पुराल दीदी। ओहो। ये अहाँ के बाबू बेहोश होकर पड़ल छले का, सुतैयो न पर। ये कहाँ ये? रोड कात में ये। बजियो ये, हाँ? बेहोश हो के रोड बाबू कात में पड़ल सुतल छलै, एतऽ आनि के दऽ देलकै देखा। ये बमा पुरल दीदी, हम बाजार जाइ छली, साग सब्जी नहीं है हमरा एको गो ना। अच्छा। हाँ, वही के चलते देखली अहाँ के बाबू एहि रौद में बेहोश होके पड़ल, पानी पानी तऽ खसै एतऽ छै। दऽ एलियै तऽ दऽ दितियै ने घर पर कि एतऽ अथी छै धर्मशाला। ये सुनलाल बाबा, अहाँ केहन छी? लाज शरम तनको नहीं कथी होइया? हमरा लागल? कथी है लागल? कथी? कथी ससुर है? बेहोश होके पड़ल छल, हम के तनी बड़ निकल दुनिया पड़ल छलै मरि जाइ के ओहिसँ हमरा नहि आबऽ। देखै छी। एकरा सब हमरा की देखै छी मनसा केना ससुराल जे जाइ छलियै या आ मुठ्ठा के मुठ्ठा जे रुपैआ दै छल बुढ़बा, तै घड़ी निमन छलैया, आ जे ने भे गेलै तऽ अहाँके एक रुपया नहि जानै छै ससुर जी के, एको गो ने हमरा। चल, ई की हमरा हमरा कहै छै घी दमादी तीन हो कोइ नहि मर्दाना होइया। पगला गेलै हँ। हमर बाप के कोनो चीज होइए तकरा मिर्गी उठैए। तऽ अपने किया दऽ- खानदान के अतऽ किया होतै दऽ गेलै? तऽ बाप बाप करतै। अतऽ किया दऽ गेलै? कला किया दऽ बाबू है, हमरा रखे के मन है। सीधा हम भगा देब। ओ बाबू केना भऽ गेलो? ये की कहै छी? ई मनसा के कहै छै चले के यो चलू हमरा नैहरा, कनी बाबू से भेंट करब। हाँ, से ई मनसा हमरा नहि जाय दै छलक। जादे बुझै छियै अहाँ। बार बार आबैया तो कोनो चीज बीमारी होइया तऽ तुरन्ते आबि जाइया तो मेरे के हो गेल। जे मछली के लेखन कैला कुदै छी? तऽ कूदब ने। कोनो सुख आयल कि दुख आयल? तऽ बार बार हम किया देखियै? बार बार आबैया। देखै छियै केना बोले हमरा बाप के, केना सबके अहाँ करै छी बीच मे। सबके अहाँ करै छी। लगल तऽ हाथ काम नहि कर, बेटा बेटा होइ छै, दमाद दमाद बाप होइ छै। काल हुआ पत्थर बैठ के करे छै अहाँके। ये मामा अथी बुझाइया। दवाई बयान दियौ बाबू के। हाँ, गेलै। ला दै छी हम दवाई। दवाई तवाई दऽ एक पाने बैठ सकै छी? किया नहि बजबै? आ बेटी तऽ आने देतै, बेटी दमाद छै तऽ नहि दवाई किया बजा आनतै? सकलियै? कहला कि हमरा बाबू के दवाई ला के दियौ। दवाई तवाई नहि करबै के छै, जतऽ से ले ततै भेल। ये केहन छी अहाँ? कथी केहन छी? जादे हमरा सिखबै छी। ये बहिन, एकरा लोक नहि नीक बाप लागै है। गज्जर खसब का। चल, एहने एहने का गना घर में हमरो हम कुत्ता चल बिलाइ निकलू। आज हम बचेलू हन। यौ, हमरा बाबू के डॉक्टर से देखा दिअ ने, हमरा बाबू के कुछ हम नहि देखा पाइया के देखा दियौ। जाउ। हमरा पास पाइ कतै? हाँ। कमाइ छी अहाँ कि हम कमाइ छी यौ? आँय? तऽ कमाइ छी तऽ लगा दियौ अहाँ। हम तऽ नहि देखेबै, मरि जाइ छै। देखाबे पड़त अहाँके। अहाँके कोन हमर बाबू के बहुत जोर मन खराब है। दुनिया छै किछु। कमाइया। अहाँ कमाइया बाबू हमर। बाप रे, एम्हर हार खटखट नहि करू। बौ, अहाँ तऽ आओर बाजे जानक चपा लाइन के हम तऽ दुख कते ने टेंशन भऽ गेल से ने कही। अहाँ पीछे हम सेवा में लागियौ, हमर पेट भरल। देखी ना मनसा केना बोलै है। अगर एहि जगह पर अहाँके बाबू रहैत रहे तऽ छोड़ देतियै रे? कथी? आँय, हमर बाप है तें अहाँ एना बोलै छियै। तऽ ये तऽ लगा दियौ ने, सोना सब बेच के जे देने से लगा दियौ। तोरा बाजार खर्चुआ लगा दियौ ने। तोरा पास ओ सब पैसा तऽ हम कतऽ से लगा? हम तऽ नहि देब एक रुपया। नहि करेबी मनसा इलाज? नहि, हम नहि करेबै इलाज। तू करेबी हमरा बाबू के इलाज। हाँ, वाह चल वाह, हम इलाज करेबौ। कथी? कथी करेबै? कथी नहि करेबै? सीधा लिखू लिखलू। बाबू, तू रह। हार रह, हम इलाज करेबो, कतौ नहि जा तू। सीधा कहै छै लिखलू, आबू जाउ करबै तऽ। आपस में लड़ाई नहीं कर। बियाह के लिए छोड़े जाउ जा के बियाह जाउ के लिए। जाउ ने। बाबू, तू हमरे कत्ता लड़का। जाइ छ? कत्ता जाइ छ? हमरे लऽ कऽ दुनू पानी में झगड़ा भऽ रहल अरे हन। ऐसन कोनो बात नहीं है हम बाबू। कथी लए रहब? अरे ना जा दे। जे हो तो हम इलाज बारी करा देबो बाबू। हाँ, नहीं जा, नहीं जा। जा, करा नहीं देबै। जा ना। हमरा देख मनसा, कहै छी कि अगर हमर बाबू चलि गेल तऽ तोरा हम कपार फोड़ लेबी ना छोड़बो। जा रहल छी। हाँ तऽ निकलू, चल। एना किया देखी धक्का मनसा मारि के रहल नहीं हन? होय। आ नहीं डेढ़ जेतै टका बाबू। निकालै छी। बाबू, निकलू, निकलू। बाबू नहीं जाना, नहीं जाना बाबू। हे भगवान। बाबू नहीं जा जाना। बेटा नहि छै तऽ जो अपना बेटी के कपार में केहन दुल्हा के बैठा देलियै से नहि जानि। आइ बुझियौ, बुझियौ दर्शक बंधु, आइ हमर दामाद के देखियौ छिच्छा बिच्छा जे ससुर के ससुर नहि बुझलकै, आइ आ ठोठिया के अंगना से बाहर कऽ देलकै। एहन हेबाक चाही? हूँ? यौ सरकार, जेहने अपन बाप तेहने ससुरो बापे दाखिल होइ छै। आइ हम तऽ दुखे एली, गेल छली वृद्धा पेंशन उठाबे बैंक, रास्तामे लू लागि गेल तऽ इएह गाँवके एकटा जनाना बेचारी उठा कऽ एतऽ दऽ गेल। हम अपना सुखे आयल रहियै कि हम दुखे एतऽ आयल रहियै बेटी ओतऽ, आ से देखियौ धुधकारि कऽ बेला देलक हमर दामाद। आइ ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर दामाद केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब, ओहन गलती नहि करब। अपने सब ससुरके भगवान समझियौ, भगवान समझियौ।